दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे गुलाब कलिया, ससुर गलिया हे अनार गलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन ननदी के देबै हजार गलिया, दुल्हन ननदी के देबै हजार गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया है गुलाब कलिया, ससुर गलिया है गुलाब कलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन ननदी के दियौ हजार गलिया। यो बकरी लाउ ने, हम लऽ लै छी। ई तोरे ने कुछ खाय वाला छै जे हम खा जायब? ई तऽ बकरी हमरा छै। सासुर के अभी जा नहीं सकते हैं। बाबू, गोर लगते हैं। जे सामान तोरा गछने छलो से सब सामान देलकौ? की कहलक? जे सामान सब गछने छलो से देलकौ? जे सामान गछने एगो छलै से- भैंस गछने छलो। बाबू, ई बकरी की आयल लगी रे? सुना हटू बाबूजी, हटू। है पहले रखिए। रुकू ना, भारी लगो है। पहाड़ी तारी नहीं बुझेंगे इधर है, है। बाबू, सामान राखे देख ना, देखक बाबू, भैंसी तऽ नहि देलकै। हमरा ससुर के बकरी बियाल छलै, बकरी देने छलै, दूगो बच्चा तऽ एगो बच्चा हमरा दऽ देलकै, कहलकै लऽ जाउ मेहमान, बुझलहक? तऽ आओर कुछो नहि देलका, खाली बकरिए टा देलका। भैंस नहीं दो के आज बकरी में की छै अथी रे? आय? तोहन सीधे ओकरे से हमरे विदा कऽ दी, घर नहीं टपऽ देबो। किया? ने कोच देलको ने बर्तन देलको, कोनो सामाने ने देख रहल छियो। बाबू, ने काल बिछौना सब देलको, की देलको? तऽ कहलकै धीरे धीरे देब। धीरे धीरे वाला काम नहि होइ छै, जे बसियाइ छै से लसियाइ छै, तुरंत जे होइ छै सएह होइ छै। हमरा नहि कुछ कह, हमरा सार के कह, हमरा नहि कुछ कह, फालतू में हमरा करा देबै। डिस्टर्ब कर अबे। हाँ, भले। जे सामान सब गछने छलै से कहाँ देलकै? धीरे धीरे कहलक हन बाबूजी, दे देथिन। धीरे धीरे हमरा ई चाही, हमरा आइये चाही। तऽ अपने किया चलि एलहक पहिले? कथी? हमरा हमरा देखते बिदागरी कला में। उम्हर तऽ हमरा कुटुम्बो सबके देखै के छलै, तऽ कुटुम्ब सब भूखे मरैत रहितै। आब छोड़ा ना, छोड़ा ना आब। नहि नहि बाबू, बौआ न जो। बाबूजी, कनिया के बियाह नहि शादी बाबूजी, भऽ स्थिर रहू गेलै ने, केहन छी तब अहाँ एना यौ? करथिन तऽ केहन नहि छै हमरा बाप? घिनाबै छी अहाँ सब। अहाँ जिनबै वला काम करै छै। हे, हम हमर जिनबै समाज छी। की देखतै यौ? कहली तऽ धीरे धीरे समाज सब सब कुछ देखै लए आबै छै। धीरे धीरे सब सामान पहुंच जायत, किया लड़ाई झगड़ा नहि करै नहि छी? हमरा उ नहि चाही। आबू आदि दिया। सीधा भाई के लऽ जो तू। कनिया, कनिया नीक देलकै हे, कनिया नीक देलकै। खबरदार, एक बार टेकले से देखै जा गेट गोर से की भीतर। कनिया है, गोर भुक भुक है हमर कनिया। गोर रहा किछु रहे, सामान देबे नहि करै, सब बुड़बक के बने तूने। ए काका, सब बुड़बक के दहेज के बने। छोड़ा, लड़की जते सुंदर मिलल। हाँ। लड़की जे लखन होइ छै खाली तऽ दहेजे के भूखल छै। के घर में कोई नहीं छन, सब ढोकसा बेग नाही छथिन। अहाँ के बच सकै छियै एखने। कते सुंदर कनिया देलकै, गे दाय गे दाय। एते नीक कनिया के एहन तऽ घर पूरा भेलै। मोहल्लो में नहीं छन। अहाँ नहि बच सकै छी, कहै सामान छै के इज्जत होइ छै कि दहेज सबसँ के पहिले की सामान। करथिन? की भेलौ? दहेज ले से आइ काल्हि किछो होइ छै? इनका घर में कोनो सामान नहीं छन। सामान के बात नहि छै, बस समाज सब की देखतै? अरे यौ ई नहि बाबू, देखै के छै। जे एगो जुड़लै सुतै जोर अहाँके लागै, देलू, एगो जे जुड़ल पटिया हमरा के सबके तेल पानी देलू। नहि लागै। दोसर के धन से धनिक भऽ जेतै आइ काका। धनिक के बात नहि, इज्जत के बात छै, इज्जत के बात। बाबू, की इज्जत खराब कथी केने करै छ? छथि? छोड़ कथी? ने, एकटा झमेला सुनर कथी लए पुतहु करै छ तू? घर नहि जा देबै, बाहर लऽ जो। जो जेहा गाड़ी से ली, उएह गाड़ी से पहुँचा जो जो पहुँचा दे। लऽ जो, लऽ जो। ये शांत कर। धर्म रुकू, लऽ रुकू, जाओ, रुकू, अपना बाबू से हम बतिया छी। अहाँ नहि मानबै? नहि, हम नहि यौ मानबै। बौआ, अहाँ ई सब तऽ कथी गप लए करबै बाबू नहि, से? आब हम की ओकर गप बाद करबै यौ? अहाँ गप करू, हम की गप करबै? ए बाबू, तू अस्सी जाय देबहक कि नहि अंदर? नहि, हम नहि जा देबौ। तखन से हम प्रेम से कहै छियै, जाय दे, जाय दे, जाय दे। तोरा प्रेम से कहै छियौ। फिर देखा। कथी फेर देखा? गोरकी बहू के हमरा एक तऽ ओनाहिते गाड़ी के झमारल छै आ ओना कुछ भऽ जेतै तऽ फेर की हेतै? हेलो। हेलो। बाबू। हाँ बौआ मंगरुआ, की भेल बेटा? ए तऽ लड़का के बाबू नहि जाय दे है अंदर दीदी के। आय? घर के अंदर नहीं जाय दे? नहि, कहे पूरा सामान किया नहि पहुँचेलियै हन। बुझी ठीक हो राख, हम आबै छी, आबै छी, समझ के हम समझाबै छी। आबू जल्दी, यहाँ लड़ाई झगड़ा हो जेतै हमरा से नहि तहन। बौआ, झगड़ा नहि करी। हाँ, जल्दी आबऽ तऽ। आबै छी। ठीक है, रख। जा जा। नहि, हम नहि जा देबौ से कहि दै छियौ। नहि नहि नहि। ओला छुट्टम छुट्टा भऽ जेतौ से कहि दे। हमरा यौ। शुद्ध बुझै के पड़तौ। फेर ते काम चलि जेबै सासुरे में बसे से चल जो तू, बस बा किछु यौ। करतौ। यौ। भाग। अहूँ जे छै शांत शांत रहू ना। गर्जियन हम कथी साथ रहू? आइए। अहाँ सब घर आइए जाउ, दादा। घर जाउ। भागै छै हे हट करा कथी हट कर यौ यौ पाहुन नहि लड़ू बाबू चल हमरा चल कनिया के हाथ नहीं लगा सकै कथी नहि लगा सुना यौ नहीं लगा सकै छा क्या समाज के सब तक ठीक यौ सब तक ठीक यौ बाबूजी हमर आब रहल छथिन किया अहाँ हल्ला करि रहल की छी भऽ गेला पागल भऽ गेला कि बता भऽ तो गेला पागल नहीं है अब सब के खिला देलहुँ सभा सब की कहत अरे बाबूजी तहन गोचर एना सामान नहि तमसाइ देलहुँ। छथिन तैसे सामान मिल जेतन जेना भैंस कथी लए दूध खाइला कोनो सिर दबै से नहि देलहुँ पियाइ भैंस पुतोहु आबि गेलन न आ पुतोहु के हाथ से खातिन पीथिन हिनका दे, ई से सब अहाँ ठीके बुझै कहै छी। छौ। हमरा दिमाग हमरा दै ई छी कथी ला तुम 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 करै छथिन कथी अहाँ सब ने पैसा घर पर आयल पुतोहु पुतोहु के स्वागत करथिन आरती उरती उतारथिन तऽ लड़ै छथिन बेटा पुतोहु से ई तऽ कोन लड़ब नहि हम आँय? देखियौ सामान नहि देलहुँ देखियौ तऽ ई आइ हमर कनिया एबे कयल हन बाप रे। बियाह के मानबे केलहुँ तब एना करो बुढ़बा कनिया अहाँ कोई बात के बौआ। चिंता नहीं करब कियाकि बौआ। ओहि से कका हाँ बाबू एला समय ससुरो जी हाँ चलि बात गेलै, ससुरो करियौ। जी चलि की भेलै कथी लए हंगामा करै छियै जे सामान गछने छलै से तऽ नहि देलियै समय आस्ते आस्ते सब सामान अहाँके दऽ देब आस्ते आस्ते वाला नहि होइ छै आइ दितियै तऽ कते समाज देखतियै तऽ नाम तऽ होबै देलकै समय समय हमरा शादी बियाहमे सब पैसा खर्चा भऽ गेल हम सामान बनबाबै ला देन छियै जेना जेना सामान एतै तेना तेना हम एक एगो कऽ के सामान दऽ देब हमरा नहि सिखाउ अहाँ अहाँ से बेसी हम अपने सीखल छी यौ समझ- हमरा सिखबै छी लऽ जाउ अहाँ बेटी अपना बेटी के लऽ नहि जाउ नहि एहन समझ बात लऽ जाउ जहिया सामान देबै तहिया आयत लऽ के इज्जत के सवाल यऽ हमर बेटी चले ठीक दा गुस्सा से नहीं हाँ, कथी हम हे ठीक कहै छियन कि इहो जे छथिन ना जे भार जे लऽ के एथिन ना चौठारी के ओहि भार में सबटा सामान पठा देथिन ताकि इनका बेटियों के ताना मारे हाँ वाला हाँ नहीं। एगो सामान नहि हम रखबै एगो काका, सामान कलिया- नहि। बियाह दिन औतै एकर कनिया दोसर दिन नहि आबि हाँ, हाँ, सकै कनिया के ना अखन भेज लोक आपस कनिया में के केना देखू, भेजथिन एक घर आयल कल कनिया करै के छी। केना भेजथिन हमरा लग कल क्या जोड़ै छी हे हमर पाग के लाज राखि लिअ अगर हमर बेटी हमर एखन पाग चलि गिरा जेतै देल से कोनो बात नहि अहाँके पाग हम समझ- बचा दियौ देखियौ। हाय हमरा जादे सिखबै छियै बेटी वाला बहुत मजबूर बेइज्जती होइ हमरा छै ससुर के तब से कहि रहल है बुढ़बा समझ बेटी वाला बहुत मजबूर होइ छै है ना अहाँ दर्द समझियौ दर्द समझियौ अहाँ हमर विवाह में दर्द नहि समझल जाइ छै जे खर्च होय के रहै छै से लगेबे करै छै तऽ की चाहै छियै हमरो खर्च भेल बेटा अहाँ सब की चाहै अहाँ दऽ छियै देबै खून बेच के दऽ दू हाँ एहन नहि ससुर कतौ देखली लोग केहनो पुतहु आवे है कारी रहे सुंदर रहे अपना घर में बसा के ओहो रखे बुझियौ ई बुढ़वा धन आब दौलत जे के छै, लालची बुढ़ा समय कतऽ से कतऽ जाइ छै आ दोसरा के धन से धन भऽ जाइ वएह छै ने। ने अते सुंदर पुतोहु आबि गेलैया आ ई पुतोहु के देख कऽ बुढ़वा नहि अथी होइ छै सामाने ला सामाने ला अथी भेल छै अपना कमाई से पेट नहीं भरैया आ पुतहु के सामान लेते तऽ पेट भरतै ई बुढ़वा के समझ हमर बेटी पढ़ल लिखल है हर चीज जानैया सिलाई कटाई बुनाई सब चीज जाने है रहि गेलै सामान के बात तऽ हम अहाँके चौठारी में सब सामान दऽ देब तऽ आइ अभी जितियै इज्जत नहि उछालू सबके आइ सामान जितियै तऽ कते नीक होइतियै देबै अभी पलंग नहि बनलै हन कल के हम पलंग बनि जाता इकट्ठे लऽ जाउ नहि भैंस देलियै भैंसो देलियै गछल से बकरी दऽ देलियै हाय हमरा सिखबै छियै बकरी दऽ के हमरा सिखबै की कहै छी? बकरी लोग के की हेतै हाँ बाबूजी के समझाबियौ ने कते बेइज्जती करै छथिन हमरा बाबू के समझाबै छै समझा सामान सामान खाली कहै छथिन कि सामान आगे पीछे नहीं मिलता है मिलते किया नहीं हम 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 समझलियै कि नहीं अखन कहियो ना देखियो तो कते बेइज्जती करे हमर बाबूजी के रुक जाओ रुक जाओ वहाँ हम समझा रहल छी बाबू तू की चाहे जा बेइज्जती करे भाग तू हमरा कथी बेइज्जती करे भाग बेइज्जती हो किछो हो तू हमर बात नहीं मानले घर से निकाल देबो फिर तोरा देख। पक्का तो तू बेटा से हाथ धोइ बैठबा बुझलक नहीं कथी धुली रे हाथ कथी हम सोजाम फांसी लगा लेबै अखन जे फेर ई की बाजै छै तू मरि जाब हम। फांसी वाला बात किया बाजै छै तू तू कथी आ दहेज के लोभ ही लोभ रखने छै ई दहेज भेलै दहेज के लोभ किया ई सब सामान दिते तऽ अरे कते सामान निकलै तऽ कहै ने बेचारा कहै के हम गरीब आदमी छी धीरे धीरे देब अहाँके बेटी वाला रहते कहै छै हम गरीब छी अमीर छी कोई कहै छै बेटी वाला भाग के भाग करै छै बेटी वाला केतनो बेटा वाला के दऽ दे ने तैयो मन नहि भरै है बेटा वाला के भरै पता छै। है ना तोरा बौआ सबके सामने दुनू बाप बेटा के इज्जत उठा रहल हन सब आब हमरा बर्दाश्त से बाहर हो रहल हन बौआ एक काम कर की फोन लेला हन हाँ फोन कर थाना फोन कर अखन की बुझै छै समझ देख लेथिन अगर जे थाना पर खबर भऽ जेतै तऽ बात जे छै बहुत बढ़ि जेतै बहुत आगे बढ़ जेतै आ हिनका सब परिवार के उठा के ले जेतै पता है ओ भी दहेज दहेज लेनाइ जे छै कानूनी जुर्म छै आ तैयो ने कका सही समझ बात रहलखिन हो सएह बात इएह सब समझबतु ने दीदी बाबूजी के आँय खाली दहेज दहेज कहै छथिन ई कोनो ठीक बात छै? आँय, हमर बाबूजी के जते जुड़ले ओते देलखिन हिनका। ओ ओहिते तमसाइ छथिन, कियाकि कहै छै मनमे जे लोभ आबि जाइ छै ने, ओएह लोभ लोभके जे छै पट्टी हुनका आँखि पर पड़ि गेलै। कहथुन ने। ले, लगा। बात कर। अब सुना, अब ले ला, अब थाना पुलिस के फोन कर रहा लेकर अब ये तो सोझे उठा के लोके चल। थाना पुलिस फोन कर रहल छै। तो तोरा हेलो, हाँ प्रणाम दरोगा साहब। हाँ देखू हम मनसुखा बाजै छी। बाप रे भाभी, तो फोन कऽ देलकै पुलिस लए सच में। अब की भगवान, बाबूजी तऽ पुलिस ला फोनो कर देलकै, अब की होते? बसे से पहले जे छै उजड़ जेतै है ना। सही बात कहै छथिन दीदी। बाबू जा, जल्दी से माफी मांग ले। जा, माफी मांग ले। माफी मांग ले, जे भेले से भेले, बात के दरोगा काम साहब चुनापुर में हमर बेटी के ए, राखू दे, फोन राखू दे। नहीं नहीं नहीं। ना, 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 राख। कथी ला राखते यौ? आर ले भाई। और लेबै दहेज अहाँ सब तऽ कहू दै छी दहेज। बाबू जी कहै छै नहि, कि पुलिस थाना के फोन करियौ, बुझलियै? जे बर्बाद जुटलै भऽ जे जेतै। देलखिन हमर बाबूजी, कहाँ से देतै? जर जमीन बेच देतै? अहाँ सब कहियौ तऽ आँय? कहै छी एकदम एकलौती बेटी छै, एकरा पढ़ाबै लिखाबै में कते पैसा हमर गेल। एक कट्ठा जमीन बेच देलहुँ, फिर शादी ठानलहुँ तऽ अढ़ाई कट्ठा घरारी छल, ओहो बेच देलहुँ। अब अहाँ सब की चाहै छियै? कोन बेच दू कहू? से चाहै हइ लिअ, सब, से खून चाहै। कर लिअ, कर लिअ खून। अच्छा हे, बाबूजी ने कहै छियनि कि जे भेले से भेले, बात के हाँ बिसरि हाँ जाथिन। बात के बिसरि जाथिन। बिसरि जाथिन। कियाकि बेटी हमरो के बाबू घर तामस बसाबै पीट में ला आबि के एलखिन कुछ हन, कहि देलकै। उजारे ला नहि एलखिन हन। एहन और बात नहि बजियौ, एहन बात बुझलियै तऽ ने? बुझियौ कि हर परिवार में जे होइ छै, कतबो बेटी बेटा वाला के जे छै बेटी वाला दै छै, लेकिन ओकर जे छै मन के लोभ नहि कभी मिटै छै। ताहि चलते जे छै अहाँ की करबै, एते बात नहि बढ़ाउ, बेटी के घर बसे वाला या नहि तऽ ई सब जे आगे बात बढ़तै। कोइ जोर छा आब ई सब सुनलखिन ना आब? आँ, एते जे हंगामा केलखिन बिना मतलब के ना, के सबके मजबूरी समझल जाए। ई नहि कि बेटा देलखिन तऽ पूरा सामाने हसत के लिए छै। सही बात कहया। सही- सही एते बात। ओ नहीं तो कानूनन अपराध छै दहेज लेना और देने वाला। से तऽ कानून अपराध छै। आँय? अभी के दुनू बाप बेटा के ले जैतन तऽ फेर की करथिन? समझ। आ, सारी जिंदगी भर के लिए चक्की पीसैत रहते जेल में। बेटा। बाबू। हाँ बेटी। अब तू चिंता नहीं कर, जा अपना घर, नहीं होते कुछ देखे चाहना। भगवान भगवती करे तोहर घर बस जा, बस जा तोहर घर। जरूर बस। हमर आशीर्वाद है तोरा। दीदी, समय। कोनो चीज के दिक्कत देतौ तऽ फोन करिया तू हमरा। नहीं होते दिक्कत। फौरन हम कियाकि चलि एबौ। देखे छी ने तोहर जीजाजी कते नीक छथुन। से तऽ कोनो देखबे चीज के करियै। दिक्कत नहीं होते। बाबू खुश रह। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, हमर बाबू देखलियै दहेज के कारण देखलियै कते बड़का बात बढ़ा देलकै। आँय? घर आयल कनिया के कहै छलै वापस करै लए। आब अहें सब कहियौ तऽ दहेज के कारण एते बड़का बात बढ़ेतै यौ? जे गलती हमर बाबू केलक से केलक, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अहाँ सबके शायद पता नहि हैत कि दहेज लेने और देने वाले के कानूनन अपराध होइ छै। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बाबू केलक हन।